नमस्कार, हम अजीत आजाद। मिथिला चैप्टर काव्य पाठ श्रृंखला शुरू कयलक अछि। आइ एहि कड़ीमे मैथिलीके युवा कवि अभि आनंद उपस्थित छथि। अभि आनंद मधुबनी जिलाक प्रसिद्ध गाम रामनगर निवासी छथि। मैथिली कवितामे नवप्रवेशी छथि, मुदा अबिते ही अपन लेखनसँ, अपन सोचसँ, अपन कल्पना शक्तिसँ चकविदोर लगबऽ लगला अछि। एहि युवा प्रतिभासँ मैथिली समकालीन कविताके बहुत उम्मेद छैक। आउ हमरा लोकनि सुनै छी एहि युवा कविसँ हुनक कविता। नमस्कार। कविताके शीर्षक अछि संशय। सत्ताक बखारी पर ठेहुनिया रोपने सत्ताधीशसँ के पूछत प्रश्न? के दऽ सकैत अछि ओकर विरुद्ध गवाही? जाबि देतैक ओ सभक स्वर। मोनमे बैसल रहैत अछि सदिखन एकटा डर, नाइन्टीजक सिनेमा जकाँ, जाहिमे अदालत पहुँचैत पहुँचैत मारि देल जाइत रहै गवाह। पुछलाक बाद लोकक सोझा घुघुआ मना खेलाइत रटा देल जाइत छैक संतोखक पाठ। ताहूसँ नहि बुझै लोक तऽ ताहूसँ नहि बुझै लोक तऽ कहि देल जाइत छैक किछु अनेर ढनेर। ककरासँ की पूछल जाय? ककर कर्तव्य पर भरोस कयल जाय? सबटा ओझरायल, सबटा कुचक्र। सत्ताधीश लग छै राजनीतिक कार्ड आ समाजसेवी लग छै स्क्रिप्टेड नारा। एनजीओ सब लग छै मोमबत्तीक अमार आ पस्त मीडिया के प्रिय छियै टीआरपी। अहीं कहू न, अहीं कहू न, ककरासँ पुछियै मीत? ओ हत्या रहै आकि आत्महत्या? अहीं कहू न, ककरासँ पुछियै मीत? ओ हत्या रहै आकि आत्महत्या?